छी अहाँके, अहाँ कहै छी अहाँके गाँवमे कुछो नहि यऽ। हमरो गाँव देख लियौ अहाँ, आबू। गाँव बढ़िआँ नहि लागै अहाँके यौ। आबू ने देखाबै छी अहाँके। दोस्त यौ, बढ़िआँसँ जायब। हँ यौ, वाला रास्ता छै यौ। पहाड़ छियै ने, अहाँ नहि बुझै छियै। सब देखै छियै, झरना देल रहल हमरा छै। जे गाँवमे तऽ पहाड़ छेबे नहि करलै यौ। तब अहाँके गाँव गेलहुँ तऽ अहाँ कहै अहाँ नहि देखबै छी। नीकसँ चलबै। अहाँ की अहाँ कहै बाप रे बाप। अहाँके अहाँके गाँव तऽ कुछो नहि यऽ, देखियौ तऽ कुछो नहि छै। एहन सुन्दर अहाँके गाँवमे रहै लागै छै जाने पहचानल लोक सब। ओ नन्दन रे। हँ हो, एंगल है यार। हैया हमर दोस्त एलो या, ओ, एकरे आनलियै घुमबै हँ, फिरबै लए। घूमे फिरे ला कहलकै चलू तऽ देखै छियै। देखियौ दोस्त, एहन बढ़िआँ सीन यऽ अहाँके गाँवमे। बाहर सीन तऽ बड़ी लाजवाब यऽ यौ। तब अहाँ केना के लाजवाब हे यौ। यौ। हमरा तऽ मन करै छै की की सीन देखै छियै बड़ी बढ़िआँ। अच्छा। पानी जे देखै छियै ने, बाप रे, हरिहर कच्चा पानी। एहन तऽ पंप की कहै छै, मोटर। हँ, मोटरोमे एहन पानी नहि निकलै छै। अहाँ बुझै छियै? हँ। मोटर तऽ पंपी सेट मे लागल रहै छै। हँ। आ ई तऽ झरना छियै, डायरेक्ट बैरेज से एलैया। ओ हाथ एना देखै छियै, एहिमे बड़का बड़का मछलियो रहै छै। आरो तोरी, मछली रहै छै? तब अरे मछलियो तोरी। अगर खेबै तऽ चलू ने, मारि लै छियै। हे यौ, मन तऽ करै छै हमरा नहाबैके, नहाबियै यौ। हे यौ, पानी बहुत छै, नहेने छोड़ि दियौ। हँ। बुझलियै? आ चलू। अच्छा, एहिमे कते पानी छै? पानी एहिमे करीब करीब ई झरना से एहि जगह जे छै ने, हँ। गड्ढा भए गेलैए। अच्छा, गड्ढा खद्धा भए गेलै। हँ, खद्धा भए गेलै। ओ, खद्धा। एहिमे 2 बाँस पानी छै। अरे तोरी, 2 बाँस यऽ यौ? हँ यौ। अरे तोरी। सुनू ने। हँ। नहाबी ने, मछली तछली की मारबै? हँ। चलू दुनू गोरा, आओर चीज सब अहाँके देखाबै छी हम। की देखाबै छियै यौ? हे शायरी, नन्दन। शायरी सुनबा ने। शायरी सुनबी? हँ, ई पानि के देख के, झरना के देख अरे के। तोरी के, अब कहै छै शायरी, तू तेहन चीज कहि देलह। हँ। अब तऽ हमरा शायरियो नहि होइ छौ जे कहबो। तोरा नहि होइ छौ? हँ, तोरा होइ छौ? हमरा तऽ होइ छौ। तऽ कह दे ने एगो, सुना दे हमरो आरके। सुनाबू ने एकटा यौ शायरी यौ, केहन होइ छै पानि देख के शायरी कहि दे। हँ, कहियै ने एकटा तऽ इएह पर कहलकै। हँ। मुझे तो अपना ने लूटा। अच्छा। खैरों में कहाँ दम था। वाह वाह। मेरी किश्ती भी डूबी जहाँ वहाँ, हँ, जहाँ पानी ही कम था। अरे बाप रे बाप, गुड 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 गुड, वाह, छक्का बहुत साहब बढ़िआँ, से बहुत मारलियै बढ़िआँ। यौ। हमे कहब? कहू ने। हमे कहै छी, सुनियौ। जाती हो कॉलेज, लगा लेती हो जुत्ती, चलती हो रोड पे, दू चार को लेते हो फांसी। वाह वाह। वाह, चलू। चल। चलू, घूमै लए जाइ छियै। कोना कोना लऽ आबू ने, बहुत छै। तोहर दोस्त के घुमा फिरा के दलह। अच्छा। तऽ कनिटा मौजो मस्ती भए जाना चाही। चलिए दोस्त। हाँ, मस्ती। हाँ, ऊपर मौज मस्ती छियै यौ। कनिटा एकटा लड़का छै, ओकरा बोलबै क्या कहबै ना। आँय? नाटक प्रोग्राम रखने छियै? हँ यौ। पंकज हो, ओ पंकज। की भेलै हौ? कनिटा चाचा के दोस्त एलै है। हँ। पूरा घुमा फिरा के देलियै है। आबू कनिटा दोस्त, डांसो आबू। कए के तू देखा आबू। दह अपन कला। डांस करबै? हँ हँ, आइ आइ आइ, पंकज रे। हँ हौ। बंगाल से बाहिर के चाल हो, आइल बंगाल से बाहिर के चाल हो, कमर हिला के त कहरत बवाल हो, देखो हो देखो एकर गोरे गोरे गाल हो, आदे के बताओ किसका के माल हो, झूठा बरतिया हो, तुम जहां के रतिया हो, देखो न अपन देखावे घूम के चोली के भए गेलै, भए गेलै, चलू चलो तब आब जाइ छी दोसर। अच्छा चलो।